माय लग फोन करिए तो करी कोन मुँहसँ। एकरा पर भरोसा कऽ कऽ हम कते पछताइ छी से नहि जानि। एकरा पर भरोसा कऽ कऽ अपना मायसँ विवाद कऽ लेली। संगमे एको रुपैआ नहि है। आब हम कथी करू? एकरा कहै छियै कतहुसँ पैसा खोजि कऽ लाबो, सेहो नहि लाबै। अपना मायसँ मांगी तऽ मांगी कोन मुँहसँ? मायसँ तऽ विवाद कऽ लेने छी, ओकरा तऽ फोनो नहि कऽ सकै छी। भगवान, उठेबै तऽ फेर हमरे पर झरकि कऽ बजतै। यौ यौ, उठू ने यौ, सुनू ने। कथी कथी लगे ओना बजै छी? सुते नहि दे, चुपचाप सुते दू ने हमरा। आइयो अहाँके कनिको टेंशन नहि बुझाइए? खाली सुतलेसँ जीवन चलि जायत? कथी अहाँ हमरा कहै छी तऽ? कतऽ जाउ हम? कहू ने यहाँ खोलि के, कथी करू हम? अहाँ कोनो चीजके नीकसँ बजबे नहि करै छी। कथी हम नीक से बजै छी? कथी अहाँके करू हम? कतऽ जाउ हम? बौआ, अहाँके लऽ के संग रुपैयो रहके चाही ने। कहाँ कहै छी बौआ, बस नीकसँ तऽ बजू हमरा। कथी नीक से बाजू? आँय, नीक से नहि बाजै छी तऽ? अहाँ एना बजै छी, अहाँ अलावा हमरा एहन होइ के छी एना बजू? दूध तोड़ी के चुप। ई सब अहाँके गलती के कारण भेल। वही दुआरे ने अहाँके कहने रही हम कि अपना मम्मी जोड़े मिल के रहू, एक दू साल के बात है, एक दू साल के बाद में जे होती से होती। तऽ नहि, हमरा सामने में अहाँ की कैली? अपना मम्मी के छोड़ के हमर हाथ पकड़ के ले लेली। हमर स्थिति तऽ जानै छियै। हम अपना बाबू से कोन बात करियै? पैसा देतै हमर बाबू के? जभिए जब बात कहबै तो ओहिना तो जे है से हमर बाबू जानबे करै छै केहन चंडाल आदमी है। आइए, अहाँके बाबू तऽ नेता ह, तऽ कनिको हेल्प नहि करत? नहि, नेता के बेटा भऽ के एते बड़का घटिया काम केलिए, वो अहाँ करबेलिए, ताहि दुआरे हमर बाबू बर्दाश्त नहीं करते। हमरो घर में है ने, हमर बहिन है, हमर दीदी है, हमर भैया है। कथी सोचते कि छोट भाई भऽ के एहन कुकर्म कलकै तऽ हमर बाबू साथ देतै? हमर बाबू कहियो ने साथ देतै। एक बेर कहि कऽ तऽ जचियो। हम नहीं करब अहाँके चक्कर में, हम अपना आपके बदनाम नहीं लेब। हमरा ऊपर छोड़ दियौ। अहाँ बदनामी भेलियै तऽ यहाँ जानू। अहाँ पर भरोसा कऽ के तऽ हम बड पछताइ छी। ओ गाड़ी कहने छलै कि ओतऽ घुमबऽ लऽ जायब, ई करब, ओ करब, अखन तऽ अहाँ हमरा कुत्ता सन के दशा करै छी ने। आप देखिए, काने लगले, काने लगली ना। ठीक है, सॉरी, माफ कर दो। लऽ चलै छी अहाँ जब तक कहब तब तक लऽ जायब। अहाँ जे जे कहब से से करब। चलू, आब तऽ खुश हो। आब हँसू, हँसू, हँसू ना, हँसबी कि ना? अहाँ दर्द तऽ कहाँ से आबै छी तऽ कथी हँसू हम? दर्द दऽ के नहि हँसबी छी। मान लू एते बड़का गलती केली अहाँ जानि बुझि के, नहि अहाँ अपना मम्मी जोड़ी एते बड़का आराइर केली कैला, ताहि दुआरे एते तकलीफ होइ छै ने। अहाँ दिया कोई गलत करते तऽ हमरा बर्दाश्त होतै, अहाँके भऽ जायत, लेकिन हमरा नहि होबैत अरे रहियै। बुझली, नहि होइ छै तऽ कुछ दिन के बात है। हम कहली ने एक दू साल रहू, हमहूँ पढ़ि लेबै, ताले हमर बाबू के भोटो तोटो भऽ जेतै। जबकि अहाँके पता हब, माय के सब बात पता चले, हम मिल जाय चली अहाँके सेहो तक माय के पता चले, आ तब माय हमरा जरे एना करे चलिए। एहि दुआरे तऽ अहाँके कहने छली हम कि कम से कम एक दू साल रुकू। तऽ यहाँ छी, बस मातल छी, नहि अपना बाप मतारी के बात सुनै छी आ नहि हमर बात सुनै छी। हम ओते बुझ सुझ नहि करै छी। हम अहाँ जरे प्यार कैली, हमरा अहाँ जरे पूरा जिंदगी बीतबऽ के, हम ओहि सबके बात नहि जनै छी आरो। हाँ ठीक है, हमरा जोरे यहाँ प्यार कर, हमरा जोरे जीवन बिताबऽ चाहै छी, हम से बात बुझि गेली अहाँके। लेकिन एक बात अहाँ कान खोलि के सुनि लू, हमरा बाहर यदि दोसर तेसर जोरे बात कैली आ कहीं जे जानि गेली कि अहाँ दोसर तेसर जोरे कोनो चक्कर चलबै छी, तऽ केना ओहि दिन कनपट्टा तोड़ली तेहने कनपट्टा झाड़ि देब हम। ओ हमर आदत न है, ओ अहाँके आदत हब कि 10टा छोरी जरे मैसेज करै छै आ हमरा से बात करितो करितो में ओकर फोन चलि तऽ हमर नंबर ब्लॉक कऽ दै छी। चुपली कि नहि चुपली? बाबू के फोन चलि अबै ताहि दुआरे अथी कऽ दै छी तऽ। जेहने हम अहाँ से सच्चा प्यार करै छी तेहने अहूँ करू। अहूँ ककरो से बात उत नहि हाँ करू। भऽ गेलै, बेसी बात नहि बढ़ाउ, चलू घुमि के अबै छी। चलू, रूम में ताला मारि दियौ। चलू, सबेरे चलि आयब, ओना घर पर सब किच किचाइत रहै छै। कोनो काम धंधा नहीं करे के मन करी हब, या तो माथा दुखाय हेब मारते के। एते एते सामान है, हम कथी करू नहीं करू समझे में नहीं अबी हब। हे भगवान, घर से तो बाहर जाए के मने नहीं करी हब। जखने घर से बाहर निकले छी तो सब रंग बिरंग के बात बजऽ लगी है। आ ई बात सब सुनै छी तऽ इएह बुझाइए जहर खा कऽ मरि जाउ कि फांसी लागि कऽ मरि जाउ। ई छौड़ी हमरा जिए के कोनो के है, नंबर चिन्हते नहि छियै। हेलो, के बजै छी? के कैला उन्ना सबके पेगरा के बजे जो वही छै जे बात करै छै कि दोसर कोइ रहै छै ने मुँह छुपबित छुपबित ओकरा पतन पड़ि जाइ। आइ रे, सोनमा बजै छी? हाँ के केला हमर नाम लै छै, हमर जे नाम लै छै तऽ हमरा घिन लगैया। आइ रे, एहने बात करही लोक रे? के तोरा जरे के बात कर लेली ने उहे बोलते न तऽ इहो ने बात कर दियौ तो सब बात करे लायक लोक छै की रे? रे कथी तू बजै छे? तोरा के कथी कहि देलकौ से कह तऽ हमरा पहिने। चुप के तोरा बारे में आ तोरा बेटी के बारे में के न जाने छौ जे कोन कुकर्म करबो बेटी आ करबेलियै तू जान बुझ के रे केहन मतारी छै गे। रे छेड़ा रे, सुन सुन पहिले, हमरा जे ओते टेंशन देबे ने तऽ ठीक नहि होतौ। तोरा सबके बड़ नाक कान कटायू ने तऽ हमरा जोरे मतलब नहि राख, बुझले कि ने? आ फोन कऽ कऽ के सब प्राणी हमरा नहि कह। के सुन, हमर बात सुन ले पहिले। औरो चोरी आ ऊपरी से बिना चोरी गलती कैले से एको रति एहसास होइ छौ कि हम कते बड़का गलती कैलियै? आ ऊपरी से कहै छै कि मतलब न रख। तोरा जरे के मतलब रखतौ? कोनो मतलब न रखतौ कोई। ले ले, राख, बेसी हमरा फोन नहि करतौ तू सब। ये राख तू, हम कैला राखू की? हे भगवान, पूरा रिश्तो नाता वाला सब हमरा बुझाइया तंग कऽ कऽ धऽ देले है। कम से कम ऊ लोग तऽ बुझो, सब फोन कऽ कऽ के परेशान करने है चोरी के चलते। जे नहीं करबी हमरा ई चोरी रसीली करबी। अब ओकरा भागी के छलै, हमरा कही तऽ हम बियाह करवा दितियै। भागे के कोन जरूरी छलै? घर में रहबै तऽ आरो हम सन नहि जबै। जाइ छी कतौ चौरिया चाचर में बैठब। कथी करी आब, दिने हमरा एहन लिखा गेलै तऽ। गई भैया गई, टंगनो कते टाइट भऽ गेल है। कोन बात हवा पूछे के ये कनिया? ओ छनरपुराल के बेटी नहीं एलै अहाँके, ओकरा बारे में नहीं था हबो कुछो? ये कनिया, हमरा नहीं कुछो भी पता चलल। आ कहाँ दुनू छड़ा बड़का नेता के बेटा है तऽ थोड़ी ओकरा आबै घर में आबऽ देतै? क्यों, नेता के बेटा है तऽ ई अपना साथे लऽ जेतै अपना घर में। ये दीदी, घरे कहाँ दुना नहीं लग गेल है, रूम लऽ के रखने छौरा बहरा में। हे कनिया, से तऽ है, उ छौड़ा के तऽ अपना खाय लागी जुड़बे नहीं करे है तऽ उ कथी ओकरा खियेतै? आँय, जा तक ला कनी मनी ढौआ है ने ता तक ला मात्रे गर्मी है। कतौ अपना घर द्वार में लऽ जेतै? नेता कोनो भागल पर आयल लोग के अपना घर में रह देतै हे? आ हमरा सुनऽ में आयल ह उ छौड़ा कहाँ एकरा बेटी सन सन 3-4 गो छौड़ी के रखने है। गई my गे my, तेहन छौड़ा के लागू छौरी छोड़ि देलकै मतार बाप के। हाँ हे कनिया, दूर दोसर के चर्चा कऽ के कोन फायदा होतो? मोहन ओहन छौरी के तू देखियन कुत्ता जकाँ दशा होतै। हमरा तो ओकर नामो लैत में महा घिन लगैया, हम तऽ द्वारा नाम चर्चा नहि लै छी ओकर। जा, कोन काम से जाइ छला? जा। जाइ छी हम तऽ। कहाँ बर रखतै उ छनरपुर वाली बर बेटी के माथा पर चढ़ा के रखने है ने, एक दिना तऽ कुत्ता वानर सर के दशा होतै ओहि छौरी के से होबे करतै, एकरो नीक नहीं होतै। बैसू बैसू, थकि गेली तऽ हमहूँ थकि गेली। प्यास लागि गेलै। आब मन खुश है ने? प्यास लागि गेल तऽ चलै छी आ कोनो दोकानमे बैस के अहाँके ठंडा पियाबै छी आ हमहूँ ठंडा पियै छी। चल चल। लेकिन एकटा बात कहू? कहू। अहाँ ने बड कनाबै छी तऽ बड हँसेबो करै छी। अहाँ जरे हमरा बड नीक लगै, बड खुशी राखै छी। एक बात जनै छी रसीली, हमर मन रहैया कि अहाँके खुशीके लागी हम आसमान में से चांद तोड़ के लाइन दू, लेकिन एगो समस्या है। कथी है? हमरा ला आब 200-300 रुपया रहि गेल। हे, अहाँ नहि टेंशन करू, अहाँ हमरा नूने रोटी खिया के रखबे ने, हम ओही में रहि जेबै बस। ई अहाँ सब अहाँके कारण भेलै, हम बार बार कहब, अहाँके कारण भेलै। दिमाग तऽ हब ने, जे मन होइया सेहे करे लगै छी, एते हाइपर भऽ जाइ छी अहाँ। हे, आई अइ सब हमरे कारण से होबी है। एहिके मतलब हम अहाँ समांतरे प्रेम करै छियै, अहाँ नहि करै छियै? खाली प्रेम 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 प्रेमे कैला से पेट भरि जाइ है। अब कनिके दिन के बाद में घर पटी तोकत तो कते रुपया देबे? सब सामान तमान गैस तैस चूल्हा तूल्हा आ यहाँ तक लगे कि पंखो आब खोलि लेत, तब कथी करबी? घर पटी के कोन जवाब देबे? हबा हमरा लग पैसा चाहे कुछो हबा जे बेच के दऽ देबै। हम ओते बात नहि जानै छी, चुपे चान चलू घुमै लिया, खाली मूड खराब कऽ दैत रहै छी। अहाँके तऽ खाली मूडे खराब होइया। कते बढ़िया जिंदगी जीवित रहली हम, सात तीन चारि गो लड़की छलियै, उम्हर से उ फोन केलक तऽ ओकरा ब्लॉक केली तऽ उ फोन केलक, ओकरा ब्लॉक केली तऽ उ फोन केलक। सारे एकर मतारिये छलै घटिया, नहि बेटी के रोके सकलकै। बाबुओ फोन करही तऽ बाबुओ के फोन नहि उठबै छी आ झूठ फूस बोलै छी बाबू के। आइ हमरा यही सर के पैसा देबे के तऽ ओहि सर के पैसा देबे के तऽ कैंपस में पैसा बुझाबे के आ उ पैसा लऽ के एकरा हम ऐश मौज करबै तऽ उ कते दिन चलतै? ये रुकू ना पागल। पार्टनर देखलिए बड़ा चौरी में अभी एक गाछी में छौड़ा छौड़ी भेंट करे। ए, आइ पकड़ली हम, देखले ना केते मारले दुनू को भाई। सारा दुइये हाथ देली तो नीचे भेंटे के नाम नहीं लेती दोस्त वो छोरा के हम एक के फाइट मारले तो ऊपर से भागे गेलियो। आ सुन ना, हम हम मारली सार के फाइट से नाके में खून गिरा देलिए। आज दिन जब छोरा तो भेंटू न तो चौरी से आ। चलू गाछी सब में घूमे, आजकल लभेरिया ग्रुप ज्यादा मिलित रहे छै की। पार्टनर वही बगरी पदरी के मंदारिया बैठल देखी न बा। अरे सार गांव में मुंह देखावे लायक नहीं तो चौरी में आके बैठल बा। चल ने कितने ने ठेले चलिए आई बदला ले छी आई। कते शांति है चौरी में। गांव में तो खाली हमरे हमरे बेटी के बुराई चली है। गांव में तो डेग धर के नहीं मन करी हब। आइ हम बुझै छियै जेकर बाल बच्चा भागि जाय है तो वही बाप मतारी पर कते दुख तकलीफ गिरी, कोन पहाड़ गिरी। की बात बड़ी चौरी में मुंह छुपा के बैठल छी? आय कहली हम सब सेटिंग उटिंग मिला देती, हम से शादी उदी करती। है दिमाग नाम के चीज ना हो। आय ये ना जब बजै छै मतार दाखिल होबो ला शर्म कन को नहीं लगे रे निर्लज्जा सब। चुप जे मतारी कहती अपना बेटी के लड़का पटो तो हम सब लग व्यवस्था कर देती ना। आ एके झापड़ जे मारबो की ने आइ कतारी के मुंह ओइ कतारी चल जतो। जेहने बाप मतारी जोरे बात कर छे रे, हैं गुंडा वाला नशेरी गजेरी। ये कौन खराब बात कहलका हमर पार्टनर? हम सब तो पहले ही से डिटियाइले छले, ताले में तो अहाँ के बेटी भागे गेल न तो की दशा होइत अहाँ के बेटी के अहे जइन। देख बौआ चुपचाप जै रास्ता से अइले ग न उ रास्ता से चल जो। तोरा सबके हम टोकलू जे तू हमरा टोकले ग। ए कते के मुंह चुप करबे? हां अहाँ के बारे में अहाँ के बेटी के बारे में गांव के लोग कौन लोग न जानिए, दू चार गांव के लोग जानिए, बड़ा बात करे आबै छी। ए पार्टनर चल एकरा जोरे बात करबे त अपनो सबके आदमी सब फंसा दे, तू बड़ी खराब मोह। हां पार्टनर चलो कहां एहन से लड़का से बातचीत करब। आई के जलमल छौड़ा सब हमरा एहन एहन बात कह के चलि गेल। अब तो हमरा चोरियों में आना मुश्किल कर दिले भाई गांव समाज के आदमी सब मिलकर जे नहीं कराबे ई रसीली। हे भगवान मरबो नहीं करै छियै। कते बढ़िया सोइरे घर में रहती नून चटा के मार देले त ई दिन नहीं देख पड़ित। भगवान कतऽ जाओ, अब कतऽ जाऊ हम? आई चोरी दुआरे हमर घर वाला हमरा छोड़ देलक। एकरे चक्कर में हम अपना ससुरा से दोसर गांव में घर लेकर रह लगली। अब एहि गांव में से हम कतऽ जाऊ? न केओ कमाए वाला है न कटाए वाला है। सब हमरा गलत गलत बात कही अब कते हम सुनू। अपने तो वही चौरा जोरे ऐस मौज करी अब कत ने कत मरैया जरैया। हमरा एहन दिन देखा देलक जे केओ कतौ के नहीं रहि गेल। ततने हमर भाई छोड़ देलक हमरा, नहीं रो जैती केओ दू बात नीक कहि के हमरा समझैत बुझैत नहीं रो हमर छूटि गेल। देर बिता के चौरा सब हमरा बात कही अब एको रति हमर बेटी नहीं सोचलक। आइ हम ई कदम उठेबै तऽ हमरा माय पर कते इल्जाम लगतै। हम कोनो गलत बात नहीं रही बेटी के से कही ने। एतबे डर से कहली बेटी कोनो लड़का पसंद होतौ तऽ कहिए बियाह शादी करा देबै। लेकिन हम नहीं जानली कि हमर बेटी हमरे त्याग देत ओहि छौड़ा के चक्कर में।